एहे अर्जुन के शादी में बर्तन संतला रहे छल देलकै कि नहि देलकै सोना आन के कम हेतै 10 20 30 40 50 5 55 ओते 5 टका हान देलकै। ले, कोनो बात नहि, हम स्टाफ सुनके बोलबै कहबै आन। नहि छै साग तरकारी राखे वाला भाड़ा देन चल 20 टा। कितना? 5, 6, 7, 8। आज एकटा साग राखे वाला भाड़ा नहि आन देला छै एकर से। ए बोकालाल! हाँ मैडम। अर्जुन के शादी में तो बर्तन सब लाद रही, पांचटा बाल्टी नहि आयल छै। छुट गेलै बाल? छूटी गेलै। अनि एकटा ई साग राखे वाला नहि आयल छै। इहो छुट गेलै? छूटी गेलै। इन्हीं के जे काम करवा तो ओकर सुकुर पैसा टिपते। हाँ हाँ मालकिन, जाइ छी, लए कऽ आबै छियै। जल्दी से जल्दी, जल्दी से लेके आ। ए मैनेजर, कोने गेल छी? जल्दी एते से आ। हाँ मैडम। ते केने के काम करछा? की भेलै सर? इन्हीं के जे काम करते किन के चलते? भेलै की, कहबै तब ना। देखत ना, अर्जुन के तो शादी में गेला छला। पांचटा बाल्टी, एकटा ई तरकारी राखे वाला छुटले। इन्हीं के जे काम करवा ने हरा जतो ने से घरी तोर सैलरी में से हम बिना बर्तन के दाम काटबो। मैडम, बात ई छै ना कि ट्रैक्टर पर जे लादल ये तो ओहि पर जगह नहि छलै, तऽ ओकरा छोड़ि देलियै ना। आब जाइ छी, आनि लेबै हम। केकरा यहाँ कोन कोन बाल्टीन छूटल छै, कोन बर्तन छूटल छै, अहाँ कनि हमरा लिस्ट बना कऽ दऽ दिअ। हम सब एहिठाम से जाइ छी दोबारा गाड़ी लए कऽ सब लए कऽ हम लए कऽ चलि एबै। इन्हीं के काम करत तो नहीं चलतो। इन्हीं से इन्हीं के काम करवा तो पांचटा बाल्टी छो, एकटा ई तरकारी राखे वाला। अच्छा, ठीक छै। बरखा वाला छो, छोटका वाला नहीं, बरखा वाला तरकारी राखे वाला छो। आब मुंगबा ठेना, मुंगबा गोरबा ठेना भी गेल छलै एगो बर्तन, ओकरा ठेना एगो लोहिया रहिए गेल छल, ओहो जाके हम आनि लै छियनि। तो उ कछन की एकटा लोहिया कथे गेल छै? अच्छा ठीक है, हम जे छुटलै सब जाके आनि लै छियनि। 100 उठाओ से 100 पुरुष एकदम आनहन। हेतै, ले, हम जाइ छी तऽ। ले, जल्दी से जान। एकर सुन के काम में एको रत्ती मन में लाग छै। इहने के जे करते न हमर एको जे भाड़ा गायब भेलै ने तो देखे ने एकर संगे सैलरी से हम काटबे। बियाह शादी में जे छै छौड़ी मौगी के देखे लंग जैसे कि ओ जना गहना जे पर देखे लंग कनियार के पटिया के लाज लंग जे छै। बाप रे बा, एकर संगे नहीं करते देखे ने एकर संगे हम नौकरी से निकाल दोसर स्टाफ। मैडम। हाँ। की छै? नमस्कार। बाप रे बाप, बहुत दिन के बाद एलियै। हमरो के तऽ अनहोका बह नहीं रहे छै। जब कामे भोजे काज भेल न तब एलू। भाड़ा बर्तन अपना चाही। एहि छौड़ा के बियाह करै छियै। भेटी के कर लगे कनिया? आगू बा भेटतै ने, ऊपर धस करै छै कनिया वाला सब। है भैया, मगर बड खोजऽ पड़ल को की, बड खोजऽ पड़ल तब जाके एकटा भेटलो। लोक के से कहबी तऽ। ले कर। ले, कोन काम से लस बोल ने तऽ। भोज करबै तऽ बर्तन चाही न। कोन के भोज करवा? ए 4-5 गाम भोज करबै, बहुते बर्तन आरू चाही अपना। ए ले, कोन कोन लागो ने तनी। भऽ जेतै ने बर्तन? ए ते चिंता नहीं ले बर्तन के, बर्तन तऽ ढेरी छै। कहने कोन? 8 गो टॉप लिख दियौ। हाँ, 8 गो टप। 18 गो लोहिया। 18 गो लोहिया। आ दालि कथी में राखबी बुआ रे? डोल नहि लेबी तऽ डोल। परसै ल। हाँ। ठीके कहलकै ई छोड़ा। डोल लिख दियौ। डोल। हाँ। चलावे वाला नहीं लेबा? करछुल, करछुल, ठीके कहलियै अहाँ तऽ। बाप रे बाप, बहुत बड़ दिमाग लगबऽ पड़ै छै। आ उ भात परसै वाला कठौत दियौ ने। ओ छै ने। हाँ, उ कराइयो लिअ पड़तै। कितना लेबा? उ कठौत 10 गो दियौ ने। 10 टा। आ टराइ 5 टा। 5 रुपये में है तो उतना भोज में? अब भए जेतै, सलादे और बांटबै ने। तो भात नहीं हलो ना में? आ मिला के देबै तऽ एकटा और क्या ने दियौ। तो ले दे। हाँ। 6 टा। हाँ। बर्तन लेली भैया, अथी गैस चूल्हा अथी बनाबी कथी पर? हाँ, दुईटा गैस लिखू। उतना भोज का दुइये टा में है तो। और छै ने। घरे और में अपनो हाँ, छै। हाँ, हाँ। दुईटा ले अपनो ले। घरो ठीक छै। छै। आरा उ आगि फेंकै वाला भट्ठी देबै ने। कतना रला भट्ठी? भट्ठी कएटा? 5 टा दियौ ने, भए जेतै। हाँ, 5 टा भए जेतौ ने। भए जेतै। 5 टा जरनो वाला भट्ठी। बना लेबै रो। हाँ। 5 टा भट्ठी, उ झापे वाला नहीं लेबा? ओ ढकना तऽ अहाँके दिए पड़तै ने। तो उटा छुट्टे लागछन तऽ। छुट्टे लगतै? हाँ। टाइम सटाम छै कहै छै छुट्टे लागतै। ओही में दए देबै। हमरो आरके गरीबे आदमी छियै, नहि देखै छियै? ले ले, ठीक छै, तोर से नाम जानलो छै तऽ ले। सही बात छै। कोनो काम होइ छै तऽ अहीं ला आबै छी ने हम। हाँ, ले, कतना दो? जागो 10 टा दियौ ने। ले, 10 टा। हाँ, आ की कहै छै से? एकटा ओहो चाही। हाँ, खोलि कऽ कही ने रे। कोन? एकटा लड़कियो चाही। लड़की कोन काम चाही? हमें टेन वाली छै, लड़की वाली छै, लड़की ला देबो। आ न सुनू न से नहि कहिया अहाँ तऽ तमसे आ जाइ छी मैडम बुझलियै लड़की एकटा एहि खातिर चाही 2 दिन राखतियै ओकरा मेहदी तेहदी लगबऽ पड़तै ने। त टेंट वाला लगते मेहंदी के लाके डिजाइन करे लगे वा। हाँ, हाँ। कते भेटतो जो भी ब्यूटी पार्लर में तोरा भेटतो कि टेंट वाले लगा भेटतो? अहाँ लग नहि यऽ? हमरा नहीं छो। अहाँके फुर्सत नहि हैत मैडम? बर्तन सब गिनते गिनते दिन भर फुर्सत हेतै तब जाके मेहंदी लगावे ले जेबे। हेलो बुआ, ठीके कहै छौ, ओतै न न चलि जेबौ तोरा बुझले। हाँ, ओतै ओतै छोड़ि चलि दही। जायब। तऽ अच्छा लिअ, जे छै से सबटा के जोड़ि कऽ कतेक पैसा भेलै? रुक, जोड़े दे। हँ, ओहो बुझि लेबै। बुझि ने। लेबही, ठीक रहतौ तऽ। हँ, काल्हि औज गौज हेतौ नहि तऽ। बेसी नहीं हेलो, 3,60,000 हेलो। अगो बाप गो बाप, खरीदै वाला छियै हमरो आर के आँय? ओते हम दहिचो में नहि लेलियो पैसा तो ते उ दामे तू बर्तन के ला लियो हे भैया। हाँ? 3 लाख कहै छौ, बस नहि लेबो। बाप, अकरा 3 लाख मात्र ने, 3,60,000 कहलो छोन। बियाह एक तऽ हम एना फ्री कर रहल छियै यार, किछो नहि छै, जगह जमीन बेच कऽ तब ओहो करै छियै तऽ जे पट कहै छै। त बियाह कर कुन फ्री में बियाह भेल छै? टेंट में ओना फ्री में तो हम बर्तन सब हे, देबो पैसा नहीं लेके। लड़की ताके ताके तऽ हमरो आर के मोच डारी पकि गेलै य। तो हम नहीं सुन करबो। मुश्किल से भेटलै य। दहेज के लेतै आ के दै छै? तो टेंट में जे सामान ले लगेला तो बिना पैसा के थोड़ा ना हम ओहिने दे दो अपन चल रे। सामान। नहि लेबै, नहि लेबै, नहि लेबै, चल। नहि लेबो, ओते दाम चल। कतौ ई तीन ओते लाख मतलब ले लापता जो भए इतना जेतै। बढ़िया बढ़िया सामान तऽ देखो, अब इतना अब सस्ता अपना में। घरो द्वार बेचऽ पड़तै। चल। वो तो जो नहीं बेची लेबै। के यहाँ तो चल। भागो न अपन नहि टेंट अपने लेबै। तू चला। नहि लेबै रे सार, नहि बात लो कर। लो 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 बा जेना से फ्री में आलो छे कसन के लागी उतना दाम। अरे इतना सस्ता में तो देला छन, दोसर ठाम तो दे दे उतना 10-15 लाख में था पेते इतना भाड़ा के।